क्या छी हाँ कहू ना कहिया अहाँके फूलो बेटी आयल ये कहाँ अलै या बाप रे बा की कहू खाना पीना बना लेलियै आ साँझ पड़ि गेल बड़े टेंशन होइया हमर भाय कहलकै लऽ कऽ अबै छी फूलके ओकरा की ना बाप रे बा हमर भाइये सब जेना ठीका लऽ लेलकै जन्मेली हम पेट ने रहल हमरा आ फूलो के मामा मामी गधिया के आसाम गुवाहाटी ने पढ़बै लिखबै हे कहियो काल के फोन पर बार के छोड़ी के देखा तऽ ई कैंपस गेल हे स्कूल गेल हे हाँ एक दिना वीडियो कॉल ने देखल हमर बेटी जवान भऽ गेलै ये हम तऽ अहाँके बेटी के तऽ हम तऽ छोटे टा में देखने छी तऽ वएह की वएह की हमर भाय भौजाइ कहलकै जे हमरा दऽ दू पोसऽ पालऽ के जिम्मा तऽ वएह या सामने रखने आ कहलकै या जे दीदी गै अबै छी लऽ कऽ आ नहि अलै आब अहाँके बेटी तऽ जवान भऽ गेल होत ना तऽ नहि जवान भऽ गेलै कि ओकरा तोरिया लोकके धिया पुता है बियाह करऽ लायक भऽ गेल करा दियौ बियाह आब हम करेबै कि मामा मामी करेतै हम तऽ बाट तकै छी चल बुआ चल मामा जी हाँ आप हमें कहाँ ले जा रहे हो तोरा तोरा लाइ छी तोरा माय से भेटबै ले क्या हाँ मेरे मम्मी पापा भी है हाँ हाँ की तोर मम्मी पापा सब कोई हो तू छोटे रही ना तो तोरा आसाम लगा रहियो तो आपने कभी नहीं बताया कि मेरे माँ पापा मम्मी पापा भी है देख बौआ आज तो तोरा बड़ खुशी हेतौ कही कही जा कैला कि तू अपन मम्मी से भेटबिही हाँ पहली बार मिलूंगी मैं हाँ। उससे है ना हाँ पहिल चलिए ना मामा जी जल्दी चलिए ना मामा जी हाँ उधर आसाम में जो रहते हैं उसे भी मैं तो मम्मी ही बोलती हूँ तो इधर कौन सी मम्मी है ए ऊ तोहर मामी हो आ अभी जला जाइ छियो से तोहर अपन माय हो आ तोहर बाबू हो ने से विदेश रहै हो हाँ हाँ आ तोहर भैया हो घरे मेरे भैया भी है हाँ भैया चल ना चल ना सब चल कोई मामा जी खुश आप रहतौ आप पहले क्यों नहीं बोले चल ना पहले के बात छोड़ ना मैं यार अपनी तू चल मम्मी ना से मिलूंगी कथी करै छियै देखने छियै डांस करै छियै आइए अहाँके एगो बात पता होबे कथी यै कलकतिया वाली के बेटी अबै है फूलो कलकतिया वाली के बेटी कलकतिया वाली के बेटियो है तऽ बेटी नहि है के छोटे टा छलै तहिया तू अपना मामा गाम दै आयल छली मामा गाम छलै ओ अपना बेटी के नैहरा में दै आयल छली ए अपना बेटी के अपना ना अथी ला नैहरा में दै आयल छलै हाँ उहे ला ओकर भाई आर पढ़बै लिखबै छलै यै कलकतिया वाली के तऽ एकेटा बेटा दिया सुनने छलै ओकरा बेटियो है कते खतरनाक ई आदमी उ तऽ आदमियो के गायब कऽ दै है तऽ नाइने टा में दै आयल छलै ताहि दुआरे ककरो नहि पता चललै तऽ केकरो तऽ कहने रहितियै ने हमरा सबके आइ तक ला नहि बुझल छल से ओकरा बेटियो है हमरा तऽ छलै पता माय माय गए अरे कतऽ छै या के आइ गे अब के फूलो दीदी एलो अरे बाट तकै छियै कहाँ एलै ये अखनी तक के जान गेलियै मोबाइल ने कथी भऽ गेलो मामा के ककल ने बात करी रे माय तू केहन आदमी छै आय धिया पुते से हमरा कहै छै तोरा एकटा दीदियो हौ आय अभी तक हम दीदी के देखनो नहीं छी केहन दीदी तो मरकी वाला तोरा तऽ दीदी हो हमर अपन जन्मल है से नहि टा में देखलियै आ तोहर मामा मामी कहलकै जे दऽ दिअ दीदी हमरा आ लऽ गेलै पोसलकै पाललकै या जे कहलकै या जे हम फूलोके लऽ कऽ अबै छी बेटा से खुशीसँ मन गद गद है गे माय गद गद गे तोरा से बेसी खुशी तऽ हम छी हमरा मन होइया कभी तऽ हम दीदी के देखू रे तो नहीं बुझबी हाँ। हम जब जबरदस्ती के लिए भैया के भने- कहलियै आई हो जन्मल या तो जे लऽ गेला से तऽ हमरा देबे नहि केला हमर बेटी हम नहि देखब नहि मानै छलैया तब कहलकै ठीक है बहिन हम लबै छी आ बाट तकै छियै छौरीके अखनी तक नहि एलियै केहन होतै हे हमरे जकाँ बुझही तोरा तऽ बेटिए हमर ना बेटी मतार पर जाइ है आ हाँ। तो तऽ बाउ जकाँ सुखायल टटार भऽ गेलै सुखलाहा गे माय के दीदी बड़ सुंदर होती ना तऽ नहि सुन्दर होतै कि राजकुमार खोजबै बियाह करऽ ला कहाँ आलो रे जो ना देखी ना कनिका रोड बाट पर मामा के तऽ चिन्हबीही ना हाँ जो मामा के चिन्ह लेब हाँ जो मामा में जरे हो जो जाइ छी जो हे भगवान नहि छी देखने कथी करू कारी टीका रखने रहै छी देखते देरी पट दबर टीका लगा देबै नजर नहि लगतै कौन से घर है मामा इहे तऽ बिसरि गेल छी कोन घर है से केकरो देखबो नहि करै छी पुछबै क्या बात हुई मामा आपको पता नहीं कौन सा घर है हमारा बौआ हमरा एला बहुते दिन भऽ गेलै ताहि दुआरे बिसरि गेलियै केकर घर खोजै छियै कहलियै कलकतिया वाली के घर कोन है वही गांव में है कौन गांव में रहता है आ, कोन घर है ओकर। कैला अहाँ के छियो कर? हम ओकर भाई छियै। कथी? ओकर भाई आप छियै। बताइए ना कौन सा घर है? गे माँ गे, कलकतिया वाली एतेटा हाँ। आ यहाँ एतेटा। ए कहू ना घर कोन है? सचो ककर भाई छियै? तऽ नहि बुझाइए अहाँके? ये पागल है मामा जी। वएह तऽ घर देखबै हाय लने आ पूछै खाली। चलू हम देखा दै छी। कैसे कैसे लोग रहते हैं। इहो छड़ा गेलै सटनमा लागि गेल। साँझ भऽ जेतै रातिमे बच्चा के आब ना देखा दै छी घर। कोन? ओ, ये घर अहाँ के घर। हाँ भैया है, गोर लगै छी। हाँ के है हमार बेटी? हमर बेटी फूल। हाँ हाँ तोहर बेटी। हमारे मम्मी। ये बेटी गोर लागो, गोर लागो, खुश रहू गे। देख गे हमर बेटी जवान भऽ गेल। हौ केहन बेईमानमा भऽ गेल हौ। हौ एतेटा के बेटी भऽ गेल, नजर न लागे। हाँ। केकर बेटी है ई? हमर बेटी। कथी? हाँ जन्मल है नैहरे ने। अब ओकरा जे है से लाबऽ लगल तऽ हमर भैया कहलकै जे गे छोड़ि दही एकर, हमरा जिम्मेवारी दऽ दे पढ़बऽ ला या शाम मम्मी, गुवाहाटी। अहाँ कहाँ कहियो कहै छली से हमरा बेटी है? जा तब ढोलक लऽ कऽ अनाउंस करू मम्मी पूरा जी। गाँव में। हाँ। ये औरत पागल है। हे? इससे बात मत कर बे। ए बात मत कर, तो हमरा बेटी के तंग मत कर, जो निकल। भौजी हो पागल नहीं कहू की? हाँ भौजी है, भौजी। ऐसे कोई भाभी रहती। गजो ना बेटी, बेटी हम मम्मी? छियै। फोन करे छलियै ओ तऽ कैला ने बतियाइ छले है। मामा जी बोले ही नहीं थे कि मेरे भी मम्मी है। सुनना सुनना खुश छी आय ने? हो। एकरा नहीं कहला है जे तोहर मतारि है। ना ओकरा सरप्राइज दिए वाला छली ताहि दुआरे बेटी नहि सरप्राइज गे गे प्यारी मम्मी। हे आब हिया रह दुनू सुनना। मतारि। हाँ आब एले तऽ 2-3 दिन हंसी खेल मजाक कर। हाँ। तकर बाद में लग के चलि जेबौ। कैला 1 महीना रहते हमर ए बेटी। पढ़ाई छुटते ओता ने बेटी हमर ना। मामा जी हाँ। 2-4 दिन का छुट्टी ले लेते हैं ना। हाँ, हाँ, 2-4 हे। दिन रह दै छियै तकर बाद में लग के हे चलि भैया जेबौ। हे, हे बेटी के हाथ के देखे निमन निमन चीज बनैती आ खिएती सख। 2-4 दिन बना के खिया। मम्मी हाँ। मुझे बैठा ना। मोमो बनाना इतना टेस्टी आता है, आप खाएंगे खाते ही खाते ही रह ना जाएंगे। अखनी हमरा हाथ के तोखो। चल घर चल। हाँ। घर चल। My God, की भेल रा? क्या की हुआ? भेल? नहीं काना याद के दीदी आबि गेली देख। ई फूलो दीदी नाम के माँ। मुँह चिर्रा कहीं के मुँह चिरैया में। क्या हुआ ऐसे मम्मी? तू फूलो है आ ये हमर भैया मोना के छै छै। तोरा आँखि में ना दूध धोतियो मामा। कथी ना? फूलो दीदी नाम जी। है? फूलो नाम दीदी नाम नाम। कथी है? सुन सुन सुना दे छी। नाम कथी है? मेरा नाम तो फूलो ही है ना। वाह फूलो ही है। देख। मुँह चिरवा कहीं के। ये तो बात बुझना। कथी? हमर जे दोस्त है ना हाँ। तेकर भैया भौजी आसाम में रही है। हाँ। बुझले? हाँ। तो कथी कहल किया कि तोहर दीदी फूलो बुलू दिया पुते में मर गेल। ए वार बात बात रे अखने तक काट के फेंक देबो हम। मम्मी मैं तो जिंदा हूँ ना। लेकिन तो मेरे बेटी जिंदा है ना। ने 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 विश्वास हो ना हमरा नहीं विश्वास। देखो तो भैया केहन बात बजै है। हम बता दियो। पागल भ गेल। हम बजा ना जो ना। हम बचा बिछ। जो बना बना नहीं देखो तो केना बजै है। ए कैला झूठ बजी? तोहर बहिन जिंदे आओ। झूठ हम नहीं बजै छी मामा, झूठ तू बजै छा। है, हम कैला भौजी, बजै? भौजी, हाँ, मुझे नहीं आता। जीते जी मार दिया मामा। अरे दैया। क्या हुआ? कहियो। कहिया अइलिया? हम तऽ अखनते एलियै, तू कहिया? हमरा अइला तऽ कते दिन आब भऽ गेलै, 10-12 दिन। ये तो वही है ना भाभी? पहले बात सब छोड़ू, सच्चाई कथी है ये हमर फूलो दीदी है कहियो हमरा माई के कहू। एकरा पागल कुत्ता कटनी है। कथी मुड़ी हिलबै छियै? आइ नहि तऽ काल्हि पता चलि जेतै सच्चाई जे है से। कथी, हाँ, हाँ। कथी कथी? काकी ई अहाँ के बेटी फूलो नहीं हब। हाँ। अहाँ के बेटी के जे लऽ गेल रहे तऽ काका खेलबैत रहे छत पर, हाथ में से गिर पड़लै नीचा में तऽ अहाँ के बेटी मरि गेल। तोरा नहीं आगा रे। गए बाय गए। गए हमरा बेटी के नहीं देखा देलकौ गए। काकी गए हमर बेटी के मुंह नहीं अपने देख रहे छी गए। गए भाई माना भा भैया को चले बेटी जवान भ गेलो, बेटी एना भ गेलो, वीडियो कॉल छोड़ के मुंह देखबै चला। हम जान के हम नहीं केलिए, खेलबैत रहिए तऽ हाथ से पिछड़ि गेलै। भाई मनवा हाथ से पिछड़ि गेलै तऽ हम जान के नहीं केलिए। नहीं तो हमरा कल्या ने कहला, तो हमरा कल्या ने फोन केला, अगर मरलो बेटी के तब मुंह के देख के गए हमरा पगले की बाबू। सब गलती तऽ अहीं के हब, कल्या छुबेलिए एते दिन से कहि देने रहिए। गए हम चलिए सपना लगै ने हमर बेटी यार। जा भैया जा तो बेईमानी निकलि गेल। देख, तू जे झूठ बजने छ ना, ई सबसे बड़का गलती कइले छ। हम आप तोरा मामा नहीं मानबो, चुपचाप ऐसे निकल जा। अगर हम माई के कुछ भेलो ना, हम छोड़बो नहीं। निकला ऐसे। हम जान के नहीं केलियो आ नहीं विश्वास तो कन्या से पूछी। हाँ, उ तऽ बच्चा के खेलबैत रही ने तऽ गिर पड़ली हाथ से। कही हमरा एको बाजी कहि दितै तऽ आया सब बेटो के कहै छियै दीदी तोहरिया सामने रहो आ झूठे के सपना देखैला होबै मनमा। आप तो फूलो तो मरे गेलो ना, अब तू भतीजिया के अपन बेटी मान लेना। केना के मानलू, केना के मानलू, हमर करेजा टुकड़ा के छुपा के मारि देला। मम्मी, मैं तो आपको माँ मानती हूँ ना, तो आप भी मुझे बेटी ही जैसा प्यार करिए ना। हे बाबा, हे बाबा।